मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। हिनका रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक हिनकर ई नव रचना। रचनाके शीर्षक छियै मर्यादाक भङ्ग। मर्यादाक भङ्ग ई रचना बहुत हिनकर विख्यात रचना छनि। तऽ विचार भेल जे आइ ई रचना अहाँ सबके समक्ष राखल जाय। एहि रचनासँ पहिले एकटा बात आर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना मर्यादाक भङ्ग। आइ पंडीजीके आङनमे हुलि मालि उठल छनि, कारण जे एकटा पाहुन आबि गेल छथिन, सेहो विशिष्ट, अति विशिष्ट पाहुन, दुलारपुरक चौधरी। हुनक सेवा सत्कारमे कोनो भाँगठ नहि होयबाक चाही, परन्तु समस्या ई जे पंडीजीके कचहरीके काजसँ आइए आइए एहिखने लहेरियासराय जयबाक छनि। आब की हो? पण्डिताइन कहलथिन, आओर ओरियान तऽ हमरा लोकनि सभटा कऽ देबनि, एकटा भाँटा अदौरी भऽ जेतनि, चार पर सजमनि तऽ छैहे, भटवर हेतनि, तिलकोरक पात तरि देबनि, तखन बड़ बड़ी पापड़ तिलौरी। परन्तु भारी बात ई जे भोजनक हेतु बजाबऽ के जेतनि चौधरीजीके, ई भारी बात अछि। पंडीजी किछु सोचि कऽ बजला, जखन सभटा पीढ़ी पानि ठीक भऽ जायत तखन बचनूके कहबै बजा अनतनि। 5 बरखक अछि तऽ की, बेस ठेसगर अछि। की हौ बचनू, पाहुनके बजा अनबहुन ने? से हेतौ कि नहि हेतौ? कहियहुन जे चलू खाइ लेल, तखन हम तोरा लेल बाजारसँ चॉकलेट नेने अयबौ। ई कहि पंडीजी बचनूके दुलारसँ चुमा लेलथिन आओर पनही पहिर दलान पर अयलाह। चौधरीजीके कहलथिन, चौधरीजी, कहैत तऽ संकोच होइत अछि, परन्तु एहन संजोग जे आइए एकटा मामिलाके तारीख छैक, से हमरा 10 बजे कचहरी पहुँचब जरूरी अछि। अपने अपनेके एतऽ एसगर छोड़िकऽ हम जायब, ई महा अनर्गल लगैत अछि, परन्तु कयल की जायत? हम सायंकाल धरि वापस आबि जायब, यदि अपनेके आज्ञा हो तऽ। चौधरीजी कहलथिन, नहि नहि, कोनो बात नहि, अपने अवश्य गेल जाउ, ई तऽ हमर अपन घर भेल आ धियापुता तऽ छैहे ने यौ, संध्या काल फेर गप हेबे करत, अपने कोनो बातक चिन्ता नहि कयल जाउ, गेल जाउ। पंडीजी पुनः एक बेर उचती आ प्रार्थना क्षमा प्रार्थना करैत झटकल कचहरी दिस विदा भऽ गेला। आब अचानक आङ्गनक हाल सुनू। आङ्गनमे की सब भेलै। पंडिताइन चारू दियादनी मिल कऽ भानस भातमे जुटि गेली। पसारापर छनन मनन होमय लागल आर थोड़बे कालमे बड़ बड़ी ओ तरुआके पथार लागि गेल ओहिठाम। चारू जनी तेहन अपसियाँत रहथि जे किनको अपना देहक होशो नहि रहनि। सभ घामे पसीने तर-बतर, मुँह धोबाक अवकाश नहि छलनि किनको। परञ्च घरक पुतोहु कर्णपुरवाली जे कनियाँ, नवकी कनियाँ छलखिन, ओ नवकी कनियाँ अविचलित भावसँ स्नान कए कऽ अपन केश थकरि रहल छली। ई देखि कऽ सासु लोकनि अपनामे कनखी मटकी चलाबय लगली। आशा ई जे हमरा लोकनि तऽ फाटि रहल छी आ हिनका केश सीटैके इएह बेर छनि। परञ्च कनिआँके स्वभाव सब सबके बुझले छलनि, तेँ किनको जोरसँ बजबाक हिम्मत नहि भेलनि, साहस नहि भेलनि। ता दलानपर पाहुनके कनि झक लागि गेलै। आब सुनियौ, परञ्च दैवी लीला, बचनू कोम्हरो कोम्हर दिनसँ खेलाइत धुपाइत ओहिठाम पहुँच गेला आ बचनूके याद पड़ि गेलनि ओ बात। हुनका ने हरलनि ने फुरलनि, पाहुनके पएर धऽ कऽ उठाबऽ लगलथिन, की यौ पाहुन, सुतले रहबै, खाइ लए नहि जेबै? चौधरीजी धड़फड़ा कऽ आँखि मिरैत उठला, पुछलथिन, की भऽ गेलै की? बेस चलू। चौधरीजीके पएर खराम खोजऽ लगलथिन लगलनि, परन्तु से नहि भेटलनि। एखन घरबैआ रहितै तऽ एहन त्रुटि नहि होइतए। ई सोचैत चौधरीजी खालिए पएर बचनूके सङ्ग विदा भऽ गेलाह। ओम्हर आङनमे ककरो खबरे नहि जे बचनू पाहुनके बिजोह करेने आबि रहल छथि। फलस्वरूप तमाशा लागि गेल। ओसारापर नवहथवाली पलथा लगौने सजमनिक चक्का कटैत छली। एकाएक देखैत छथि जे बीच आङनमे पाहुन ठाढ़ भेल छथि। ई देखिते ओ पड़ेली, भारी भरकम शरीर, तलमलाइत दौड़ली, से बिसहतबालीसँ टकरा गेली। दुनू गोटाके नाक थौआ भऽ गेलै। बिसहतबाली ठाढ़ि भऽ कऽ अदौरी बिसहतबाली ठाढ़ि भऽ कऽ अदौरी भाँटाके झोर लारैत छली। ओहो करौछ फेकि कऽ आँचर सम्हारैत कोनिया घरमे जा नुकेली। भटसिमरि वाली घाटि फेनैत छली। ओहो घटियाहे हाथे मरौत काटि दुरुक्खा दिस पड़ेली। पंडिताइन आँगनमे पीढ़ी पर बैसि नहाइत छली। एक लोटा पानि देह पर देने रहथि आ दोसर लोटा ढारैत रहथि ता ई काण्ड उपस्थित भऽ गेल। ओ जहिना भीजल तीतल रहथि तहिना लत्ते पत्ते पछुआड़ दिस पड़ा गेली पंडिताइन। एक्के क्षणमे तेहन भगदड़ मचि गेल जेना कोनो बाघ आबि गेल हो। चौधरीजी बीच आङनमे किंकर्तव्यविमूढ़ ठाढ़ भऽ रहलाह। पाछाँ फिरि कऽ बचनू दिस तकलथिन, परन्तु एहि बिहाड़िमे बचनू कखन लंक लऽ कऽ पड़ेलाह तकर अता-पता नहि रहल। चौधरीजी हँ, शैलाधिराज तनिया तनिया न न ययौ न तस्यौ जकाँ गहवित भेल ओहिठमा ठाढ़ छलाह। ओ प्रायशः फिरि कऽ दलान पर चलि जाइत परन्तु एहि कालमे एकटा अद्भुत घटना आर घटल। आङनमे आओर आओर स्त्रीगण तऽ पड़ा गेली, परन्तु कर्णपुरवाली कनियाँ दही चूड़ा चीनी जलपान करैत छली से करिते रहली। पछुआड़सँ साउस थपड़ी पाड़ि कऽ इशारा देबय लगलथिन। कोनिया घरसँ दुनू दियादनी चुटकी बजबय लगलथिन। दुरुक्खासँ भटसिमरिवाली गड़ जाँति कऽ कहलथिन जे आँय यै, अहाँके पराया नहि होइत अछि? पाहुन देखैत छथि, केहन गब्बर छियै? परन्तु कर्णपुरवाली किनको दिस कर्णपात नहि देलखिन। ओ निर्विकार भावसँ पाहुनकेँ सम्बोधित कए बजली, चौधरीजी, ओना थकमकायल ठाढ़ किएक छी? आउ। चौधरीजी स्तम्भित रहि गेलाह। मैथिलके आँगनमे 18 बरखक नवयौवना पुतोहुमे एतबा साहस भऽ सकैत छै, ई कहियो कल्पनो नहि केने छलखिन। आइ जीवनमे प्रथम बेर ई दृश्य देखि विस्मय विमुग्ध भऽ गेलाह। युवती अपन जलखै समाप्त करैत कहलथिन जे अहाँके बचनू किछु पहिनहि बजा अनलक। बेस, कोनो हर्ज नहि। अहाँ ताबत बैसू, हम 5 मिनटमे सबटा ठीक कऽ दै छी। ई कहि युवती हुनका एक छोट चौकी पर बैसा हाथ मुँह धोबाक हेतु एक लोटा जल देलथिन आ आसन लगा के थारीमे भात साँठय लगली। चौधरीजी लाजे कठुआ के गरा धर नीचाँ कऽ लेलनि। एहन अभूतपूर्व दृश्य देख कऽ स्त्रीगण दाँत तर जीभ काटय लगली। पंडिताइन तामसे भूत भऽ गेली। ओ बारम्बार पछुआड़सँ खखसय लगली। अभिप्राय ई जे यौ पाहुन, कनियाँ तऽ सहजे बतहिये अछि, परन्तु अहाँ तऽ सज्ञान छी। आबो तऽ जा कऽ कने काल दलान पर बैसू गऽ, एम्हर सब ठीक भऽ जायत तखन आबि कऽ खायब। ई बतही कोना परसत, की देत, की नहि देत, तकर कोनो ठेकान छै? परन्तु पंडिताइन खखसिते रहि गेली। एम्हर कर्णपुरवाली बेस सुव्यस्त भऽ चौधरीजीक संग गप करैत हुनका भोजन करबऽ लगलथिन। पछुआड़मे पंडिताइन छाती पीट पीट कऽ बाजऽ लगली, बाप रे बाप, ई कलयुगी जुग जीत लेलक। एहि घरक आइ नाक कटबा देलक। हमरा लोकनि एना करितहुँ तऽ साउस जीविते गारि खाधिमे गाड़ि दितथि। कोनिया घरसँ एगो दियादनी फुसफुसा कऽ बजली, कुलबोरनी नाश कऽ देलक। हमरा सब भरि भरि थारी भात जाँति कऽ परसितियै। ई छुच्छी तऽ पाव भरि चाउरक भात देलकै अछि। बाप रे बाप, पाहुन मनमे की कहैत हेथिन। देखथुन यै दीदी, तरकारी जे चीख कऽ दै छै, हथकट्टीके जी नहि सहै छै। हे देखथुन, सभटा तरकारी एके तस्तरीमे परसि देलकै। हमरा लोकनि 7टा बाटी लगबितियनि। दरुखासँ भटसिमरिवाली कनफुसकीक स्वरमे बाजऽ लगली, हे भगवान, नैवेद्य उत्सर्ग हेतु पात कहाँ पड़लनि? घृत फराक बाटीमे परसल जैतनि। तावत कर्णपुरवाली घी करकरा कऽ दालि भात परमे धऽ देलथिन। ओम्हर पछुआड़सँ पंडिताइन पुतोहुके गारि देबऽ लगलथिन, जो गै धोछी, केशो झाँपि लेमे से तऽ होइ नहि छौ, माथ उघारले बैसल छँ, आब कने पाहुनके जाय दही ने तखन तोहर दशा करै छियौ। कर्णपुरवाली 15 मिनटमे पाहुनके खुआ पिया कऽ विदा कऽ देलथिन। पाहुनके बाहर होइते चारू साउस पुतोहु पर छूटि पड़ली। परन्तु कर्णपुरवाली कोनो बातमे अपन गलती मानैके लेल तैयारे नहि। तखन पंडिताइन खिसियाके पीढ़ीसँ अपन कपार अपने फोड़ि लेलनि। पंडिताइन दियादनी सब हरदि चून लगबऽ लगलथिन। बचनू कतऽ पतनुकान लेलक तकर ठेकान नहि। कनिया कॉलेजक पतासँ अपना स्वामीके चिट्ठी लिखऽ लगली जे केओ अन्न जल ग्रहण नहि केलक, केओ अन्न जल ग्रहण ओहि दिन नहि केलक। पंडीजी संध्या काल गाम एला। आब सुनियौ। ता पाहुन जलाशय दिस गेल छलाह। पंडीजी आङन अबै छथि तऽ देखै छथि चारू कात सुन्न। पंडिताइन शोर पंडिताइनके शोर कऽ पुछलथिन जे अइ ई की बात छै? ई कपार पर टोपर किया लगौने छी? पंडिताइनके पहिने तऽ कंठे नहि फुटलनि। पश्चात आँचरसँ नोर पोछैत बजली, कर्मक बात थिकै। आइ एहि घरक मर्यादा नष्ट हेबाक छलैक से नष्ट भऽ गेल। पंडीजी सशंकित चित्तसँ बजला, से की भेलै यै? ततः पर पंडिताइन कनैत कनैत कलपैत सभटा बात कथा आद्योपरान्त कहि सुनेलथिन। पंडीजी किछु काल धरि चुप रहि गेलाह। तदन्तर दीर्घ श्वास छोड़ैत बजलाह, अनका बतहे हँसी आ अपना बतहे कानी। एहि बतहीके नैहर पठा देबाक चाही, नहि तऽ समाजमे रहब कठिन भऽ जायत। कंटी कंटीरक दोसर बियाह करेनाइ आवश्यक भऽ गेल आब। तावत पाहुन पोखरि दिससँ आबि गेल छलाह। पंडीजी संकुचित होइत हुनका लग जा कहलथिन जे चौधरीजी, हमरा परोक्षमे तऽ आइ अपनेकेँ बड़ कष्ट भेल हैत। चौधरीजी बजलाह, नहि, कष्ट किएक हैत यौ पंडीजी? पंडीजी किछु अप्रतिभ होइत बजलाह, हमरा घरमे एकटा कनियाँ छथि से किछु झनकाइ जकाँ छथि। ओहि बताहिसँ यदि किछु अलट-बिलट भऽ गेल हुअए तऽ प्रकाशमे नहि कयल जाय। चौधरीजी नाकक पूरामे नसि लैत गम्भीर भावसँ बजलाह, हमरा तऽ एहि घरमे सभसँ बेसी सम्मत हँ वएह बुझि पड़ैत छथि। बुझि पड़ल जेना हमर अपने कन्या होथि, अपने बेटी होथि। इएह ने चाही। आइ हमरो आँखि फूजि गेल। यदि प्रत्येक घरमे एहने तेजस्विनी बेटी पुतोहु बहराइत तऽ फेर मिथिलाके शिथिला के कहि सकैत छथि? पंडीजी मुँह बौने अवाक रहि गेलाह। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई रचना रखलहुँ हँ। ई रचना चरचरीमे सँ लेल गेल छै। 1960मे, 60 ईस्वीमे जे छै चरचरीमे ई रचना छपल छलै। केहन लागल रचना, अपना प्रतिक्रिया सँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।